नमस्कार, हम मीनू झा अपने लोकनि सबके गोर लगै छी। मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटे के हार्दिक स्वागत करै छी। जितिया के तेसर भागक कथा चिल सियारक कथा अहाँ सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै, तकर मंगल कामना। तऽ सुनल जाउ ई जितियाके चिल सियारक कथा। कनकावती नामक एकटा नगर छल। ओहि नगरमे नर्मदा नामक नदी बहै छल आ ओहि नर्मदा नदीके किनारमे एकटा बहुत बड़का बहुत पुरान पाकड़िके गाछ छलै। ओहि पाकड़िके गाछमे नीचाँमे एकटा बहुत बड़का टा धोधरि छलैए, जाहि धोधरिमे से गिदरनी निवास करै छलैए, जकरा सियार कहै छियै से। आ ओही पाकड़िके ठाढ़ि परमे से एकटा चिल्होरनी निवास करै छलैए। बहुत दिनसँ एके सङ्गे एक जगह परमे रहलासँ दुनूमे बहुत नीक दोस्ती भऽ गेल छलनि हँ। हुनका ओ बहिना कहै छलखिन हँ आ हुनका ओ बहिना कहै छलखिन हँ। एक दिन इएह आसिनके मास आयल, जितियाके समय आयल, तऽ जितियामे पहिले हमहूँ सब अपना दादी सबके देखै छलियै यऽ, अपना माँओके देखलियै जे पोखरिमे जाकऽ लोक सब से नहाकऽ व्रत करै जाइ छलै। नहाकऽ जे नहाय खायवला सब जे काज सब होइए व्रतो दिन, से पोखरिमे जाकऽ स्नान करै छल, नदीमे स्नान करै छल, जिनका जाहि तरहक सुविधा रहै छलनि हँ ओहि तरह। लेकिन आब की भऽ गेलै, बहुत लोक शहरमे रहऽ लगलथि, तऽ शहरमे रहलाके कारणे हर चीजके सुविधा लोकके एहि सब तरहक सुविधा नहि रहै छै पोखरि इनारके। खैर कोनो बात नहि, श्रद्धा हेबाक चाही मनमे। तऽ ओहि दिन से जितियाके व्रत जखन एलै तऽ ओहि गामक जे महिला लोकनि छलखिन से जितियाके एक दिन पहिले नहाय खायवला जे तेल खैर चढ़बैवला विधि होइए ओ गेलखिन से तेल खैर चढ़बैके लेल आ ओ नदीमे स्नान करैके लेल। तऽ ओ गिदरनी जे बैसल छलखिन तऽ ओ देखलखिन जे महिला लोकनि जे विध व्यवहार सब होइ छै नहाय सोनायके तेल खैर चढ़ाकऽ सब अपना अपना घर वापस अबै गेलथि। तऽ ओ गिदरनी चिल्होरनीके कहलखिन कि जे अइ बहिना चिल्होरनी, आइ की छियै, एहि गामके जते महिला सब छै से भोरेसँ देखै छियै जे एहि नदीमे एलैए स्नान करै लए आ पात परमे किछु किछु कऽ कऽ ओ सब जाइ गेलैए सब वापस। तऽ चिल्होरनी कहलखिन कि जे नहि छऽ तोरा बुझल, काल्हिखन ई सब से अपन सन्तानक दीर्घायुके कामनासँ जितियाके व्रत करै जेतै, तकर आइ नहाय खायवला विधि होइ छै ओ कऽ कऽ ई सब जाइ गेलैए। गिदरनी कहलखिन कि जे ई जे व्रत होइ छै से केना कयल जाइ छै से कनि हमरो कहऽ, हमहूँ ई व्रत करब। चिल्होरनी करै छलियै ई व्रत। तऽ चिल्होरनी कहलखिन कि जे ई बहुत कठिन व्रत छै, ई एते हल्कामे नहि लहक, ई हँसी ठठा नहि छियै जे तोहूँ मोन भेलऽ आ तहूँ व्रत कऽ लेबहक। मोन भेलासँ नहि हेतऽ, बड्ड साधन करऽ पड़ै छै एहिमे। निर्जल व्रत करै छै, बिना अन्न जलके से ई सब 24-24 घण्टा ई व्रतमे से ई सब रहै छै, ताहि दुआरे से तू एते हलहल नहि करऽ, तोरा नहि हेतऽ। ई बड्ड जिद कऽ देलखिन, कहलखिन हम करब। तऽ कहलखिन ठीक छै, तऽ पहिले जहन व्रत करबऽ तऽ चलऽ पहिले जे नहाय खायवला विध होइ छै से करऽ। तऽ कहलखिन ठीक छै चलऽ। दुनू गोटे अपन अपन जगहसँ निकलि कऽ, ओ धोधरिसँ निकलि कऽ आ ओ ठाढ़ि परसँ उतरि कऽ से ओहि नर्मदा नदीमे स्नान केलथि आ ओतऽ जे तेल खैर महिला लोकनि चढ़ा कऽ गेल छलखिन ओहि पातके बीछ बिन कऽ सभटा इहो सब विध व्यवहार जे हिनका सबके समझमे एलनि कऽ कऽ आ अपन अपन धोधरिमे वापस अबै गेलथि। जे ओहि दिनका आहार रहनि से लै गेलथि आ प्रात भेने भोरे से व्रत शुरू केलथि। व्रत जे शुरू केलथि तऽ ओहि दिन फेर महिला लोकनि सब व्रतके दिन सेहो गेलथि स्नान करै लए आ ओहि दिन ओहियो घाट परमे से ओहि पाकड़िके गाछ तर से खीरा औंकुरीके प्रसाद त्रसाद चढ़ा कऽ आ स्नान कऽ कऽ वापस अपना अपना घर अबै गेली। आ ई जे चिल सियार रहथि ओहो सब अपन उतरि कऽ स्नान केलथि, उएह खीरा औंकुरी बीछ बिन कऽ पात परमे नवेद तवेद दऽ कऽ आ अपना अपना धोधरिमे अबै गेलथि। भरि दिन तऽ बितलै। आसिन महीना रहै, एकदम अन्हरिया रहै, अन्हरिया पख रहै, एकदम जोरदार वर्षा होइत रहै, एकदम घमासान वर्षा होइत रहै। ओही दिन ओहि गामक एकटा तेली रहए, बहुत धनवान तेली रहथि। हुनका एकटा सन्तान रहनि, एकटा पुत्र रहनि, जकर मृत्यु भऽ गेलै, कोनो कारणवश भऽ गेल हेतै। हुनकर जे जान पहचानवला सब छथिन छलखिन हँ, से कहुना कहुना कऽ आबि कऽ ओही नदीके किनारमे, ओही नर्मदा नदीके किनारमे पाकड़ि गाछसँ थोड़े दूर हटि कऽ ओहि बच्चाके, ओहि मुर्दाके दाह संस्कार कऽ कऽ आ वापस अपना अपना घर अबै गेल। ओ जे भरि दिनका जे सहल ओ गिदरनी ओ मुर्दाके जरैत देखलखिन, तकर जे बास हिनका नाकमे लगलनि तऽ हिनका व्रत जेना डगमगा लगलनि, हिनकर नियत डगमगा लगलनि। हिनका बहुत जोरसँ भूख लगलनि। ओहि रातिमे ई सोचलथि जे हमरा कोन दुर्मतिया उठल जे हम ई व्रत से कऽ लेलहुँ, ओ हमरा मना करै छल आ जिद परमे अड़ि कऽ ई व्रत हम कऽ लेलहुँ, आ आब तऽ हमरा मुश्किल लगैए सहनाइ, आ ताहिपर सँ सामने ओ मुर्दा जरि रहल छलैए, ओ हमरा बर्दाश्त नहि भऽ रहल यऽ। ई अपना मोनमे सोचै छलथि। सोचैत सोचैत जहन निशा भाग राति भेलै, ओहि रातिमे जे ओ लौका लौकैत रहै, ताहि बीचमे जे कखनो कालके जे ओ बिजली चमकै, से जे ओ इजोतमे जे ओहि मुर्दाके देखथिन, ओहि बिजलौकाके इजोतमे हिनका नहि बर्दाश्त भेलनि। जखन निशा भाग राति भेलै तऽ ई की केलथि से चिल्होरनीके से जगबऽ लगलखिन। ए बहिन चिल्होरनी, जागल छह कि सुतल छह? चिल्होरनी कहलखिन जे जगलो छी सुतलो छी, नगरक चर्चित लैतो छी। ई अंठाके फेर सुति रहलथि। हिनकर मनसा परमे जेना पानि फेर गेलनि। थोड़े देरक बाद से कि फेर हुनका पुछलखिन, ए चिल्होरनी, जागल छह कि सुतल छह? कहलखिन, ने जागल छी ने सुतल छी, नगरक चर्चित लै छी। दू बेर पुछलखिन, हिनकर मनसा फेर मुरझा गेलनि मन जेना जे ई ई तऽ ई सोचलखिन जे ओकरासँ छुपा कऽ जा कऽ खाय आयब गऽ, ओ नहि बुझत, ओ ई बुझतै जे ई व्रतमे यऽ। जहन दू बेर पुछलखिन आ ओ नहि ओ जवाब देलखिन तऽ ई मुरझा कऽ फेर असुआ कऽ पड़ि रहलनि। थोड़े देरके बाद ई सोचलथि जे एक बेर आओर देखियै एकरा आवाज दऽ कऽ जे जागल यऽ कि सुतल यऽ। ई गिदरनी फेर जवाब हुनका पुछलखिन, ए बहिन, जागल छ कि सुतल छ? तऽ चिल्होरनी सोचलथि जे की बात छियै जे ई हमरा बेर बेर पूछैए जे जागल छ कि सुतल छ, की बात एकरा दिमागमे की चलै छै, एहि बेर एकरा जवाब नहि दियै। अंठा कऽ सुति रहलथि ओ। गिदरनी सोचलखिन जे शायद बहिना सुति रहलथि, दिन भरिका व्रत केने छथि, भूखल छथि, तऽ भऽ सकै छै आलससँ नींद आबि गेल हेतनि, सुति रहली। ई ई की केलथि, अपना धोधरिसँ निकलि कऽ आ ओहि चिता लगमे गेलथि जतऽ ओ मुर्दा जरल रहै ततऽ, आ ओतऽ ठाढ़ भऽ कऽ से अपन मुँहसँ मुर्दा जे श्मशान रहत ओ अछियाके एकटा प्रमाण छै जे जाबत तक जे आगि देने रहै छथिन ओ अपना हाथसँ जाबत तक ओहि अछियाके आगि पानि दऽ कऽ मिझबै नहि छथिन ताबत तक कतहु ने कतहु कनि ने कनि आगि रहबे टा करै छै, जाबत तक ओकर तेरातिके पूजा नहि होइ छै ताबत तक। आओर ई हम अपना नजरिसँ सेहो देखने छियै। तऽ ई गिदरनी की केलथि, ओहि नदीसँ मुँहमे पानि आनि आनि कऽ थोड़ेक दूर अपन चिताके मिझा कऽ आ ओ जे मुर्दा अधजरू कऽ कऽ जे ओ सब गेल रहै, ततेक तेहन समय खराब रहै तऽ ओ अधजरुए भेल रहै, आ ओतऽसँ अपन बैस कऽ सबटा ओ मुर्दाके कोइ बाहर निकालि कऽ खेबो केलथि काटि खोँटि कऽ, आ किछु काटि खोँटि कऽ आनि कऽ धोधरिमे कऽ राखि लेलथि। आ ऊपर ठाढ़ि परमे बैसल सबटा ई हिनकर ई किरदानी ओ चिल्होरनी देखैत रहथिन। ओ तऽ माथ ठोकलथि जे ई की केलकै, एकरा हम मना करी ई नहि मानलक, जिद्द कऽ कऽ व्रत तऽ कऽ लेलक आ बीचमे भरि दिन बिता कऽ आ आधा रातिओ बीत गेलै, एकरा बुते व्रत नहि भेलै कयल। हे भगवान, एकरा आब अहाँ कोन दण्ड देबै, एकर रक्षा आब अहीँटा कऽ सकै छियै। बरदीप ओ अपन की केलक तऽ रातिमे जे ओकरा ओ जे सुतल रहथि अधपहरू रातिमे जे, तखन ई की केलथि, तहन जे हिनका भूख लगनि तऽ ओहि बीचमे उठि उठि कऽ ई ओ काटि कऽ कटकटा कटकटा कऽ खेबो करथि। तऽ ऊपर चिल्होरनीके गेलनि आवाज कानमे तऽ ओ कहलखिन, ए गिदरनी, कतऽ की कटकटाइ छै, ए बहिना की कटकटाइ छै? गिदरनी जवाब देलखिन, ए बहिना, की कहबह, दिन भरिका जे सहल छी से जे करट बदलै छी से भूखसँ हड्डी सब हमर करकराइए। चिल्होरनी कह सोचलथि जे देखियौ ई एक तऽ व्रत कऽ कऽ भरि दिन बिता कऽ आ व्रतके भग्न कऽ देलकैए आ ई धोधरिमे बैसि कऽ हड्डी करकरबैए। हम पुछलियै तऽ ई झूठो बजैए ताहिपरसँ। बहुत दुखी भेली ओ बेचारी। खैर कोनो बात नहि। भोर भेलै, फेर उतरलथि ओ अपना डाढ़ि परसँ, धोधरिसँ इहो बाहर भेलथि, गेलथि दुनू गोटे फेर जे देखसी परमे गेलथि। जेना जेना चिल्होरनी केलथि, ओहि ग्रामीणके जे लोकसभ नहा सोना कऽ गेल, पारनके बेर भेल रहै, खीरा औँकरी उसरैग कऽ प्रसाद लऽ कऽ सभ गोटे गेलथि। इहो सब जाकऽ नहा सोना कऽ वएह खीरा औँकरी अक्षत बिछि बिन कऽ नवेद तवेद दऽ कऽ ओतऽ से अपन व्रतके पूरा केलथि। आ चिल्होरनी से व्रत जे केलथि आ दातमनि जे केने रहथि, मुँह जे धोलथि, तऽ ओहि दातमनिके ओहि नदी किनारमे खोँसि देलखिन। आ जखन ओहि नदीमे स्नान करैत रहथि, ओहि नर्मदा नदीसँ से कामना केलथि जे हे नर्मदा नदी, हे पाकड़िक गाछ, हे भगवान जितवाहन भगवान, जँ हम विधिवत नियम निष्ठासँ अहाँके व्रत पूरा केने होइ तऽ हे नर्मदा नदी, हे पाकड़ि गाछ, अहाँके हम साक्षी मानै छी। ई कामनासँ ओ व्रत कऽ ओतऽ पूरा कऽ कऽ अपन अपन धोधरिमे जाय गेलथि। किछु दिन बितलाके बाद से प्रयागमे कुम्भ लगलै, तऽ इहो सब जाइ गेलथि कुम्भमे स्नान करैके लेल। तऽ ओतऽ जखन स्नान करैके लेल गेलथि ओहि प्रयागमे, तऽ ओतऽ से अपना उमर भऽ गेल रहनि हिनका सबके, तऽ ओतऽ अपन शरीर त्यागक कामनासँ जल समाधि जहन गेलथि ओहि नदीमे स्नान करैके लेल ओहि प्रयागमे, तऽ ओहि कामना केलथि जे एखन तक जँ हम विधिवत नियम निष्ठासँ एहि दुनिआँमे जे भी व्रत केने हैब, तकर फलस्वरूप हम अपन शरीरके आइ त्याग करै छी, ओकर फलस्वरूप हमरा वरदान दिअ जे हमरा अगिला जन्म से मनुष्य कोखिमे से स्त्री भऽ कऽ हम जन्म ली, एके घरमे हमरा दुनूके जन्म देब, आ हम एहि जन्म की छलहुँ की केलहुँ से हमरा पुनर्जन्ममे सभटा स्मरण रहए, हमरा मोन रहए। एहि कामनासँ ओसभ से जल समाधि लेलथि दुनू गोटे। बड़ बेस हुनकर सभक पुनर्जन्म भेल। पुनर्जन्ममे वेदक ज्ञाता भास्कर नामक एकटा भिक्षुक ब्राह्मण छलथि, तिनका कोखिमे दुनूके जन्म भेलनि, चिल्होरनीके आ सियारनीके। दुनू से जौआँ बहिन भऽ कऽ जन्म लेलथि। किछु हुनकर सबके से पण्डित बजायल गेल, नामकरण भेलनि। तऽ जे चिल्होरनी रहथि, जे बहुत नीकसँ व्रत पूरा केने रहथि चिल्होरनी, ओ भेलथि पैघ बहिन, हुनकर नाम से कर्पूरावती राखल गेलनि। आ जे गिदरनी रहथि, जे व्रतके भग्न कऽ देलखिन, ओ छोट बहिन भऽ के जन्म लेलखिन, हुनकर नाम राखल गेलनि से शिलावती। दुनू विवाहक योग भेलथि, दुनूके से विवाह भेलनि। तऽ जे छोटकी रह जे बड़की रहथिन, हुनकर तऽ से एकटा गरीबे ब्राह्मणसँ हुनका से विवाह भेलनि कर्पूरावतीके, आ बड़कीके विवाह भेलनि से मलयकेतु नामक राजा रहथिन तिनकासँ से शिलावतीके विवाह भेलनि। जे चिल्होरनी रहथिन पूर्व जन्ममे तिनकर शिलावतीके विवाह भेलनि मलयकेतु नामक जे राजा छलखिन हँ तिनकासँ। तऽ दुनू बहिन से बहुत शुरू शुरूमे बहुत नीकसँ रहऽ लगलथि। तऽ जे बड़की छलखिन हँ हुनकर घरवला ओही राजाके एहिठाम से मन्त्रीके काज करै छलखिन हँ, आ ई तऽ महारानी भऽ गेलखिन, ई तऽ राजा छल, राजाके घरवाली भेलखिन, आ ओ छलखिन हँ से मन्त्रीके घरवाली। जेठकीके कर्पूरावतीके 7टा धियापुता भेलनि। बहुत मन्त्रीके घरवाली रहितो ई बहुत खुशीसँ रहै छलथि हँ अपन घरवला सङ्गे, सातो बेटा सङ्गे, पुतहु सङ्गे। सभक बियाह दान भेलनि बेटा सबके, बहुत नीकसँ रहऽ लगलथि, जितिया व्रत सब करथि, सब पाबनि तिहार सब करथि। आ ई जे शिलावती जे छलखिन हँ महारानी, मलयकेतु जे राजाके घरवाली छलखिन, ई बहुत दुखी छलथि हँ। हिनकर दुखीके कारण ई छलनि हँ जे हिनका जते सन्तान भेलनि, 7टा सन्तान हिनको भेलनि, लेकिन एकोटा जीलनि नहि, सबटा मरि मरि गेलनि। ई ओहिसँ बहुत दुखी रहऽ लगलथि। आ ई हिनकर बहिनके जे ई एते सुखी देखै छलखिन, हिनका सेहो बर्दाश्त नहि होइ छलनि हँ। ई एक दिन मोने मोने सोचलथि जे हमरा अगर सन्तान नहि यऽ, हम निसन्तान छी, तऽ हमर बहिनो निसन्तान रहए, ई एते खुश केना यऽ। पछिला जन्मक जे हिनकामे एटीट्यूड छलनि हँ, घमण्ड छलनि हँ, ओ एहियो जन्ममे छलनि हँ। एहि जन्ममे तऽ आओर कनि बढ़िए गेलनि, किएक तऽ ई महाराज महारानी छलखिन हँ, ओहि कनकावती नामक महारानी छलखिन हँ। ई बड़ बेस एक दिन ई पेटकान दऽ कऽ लादि कऽ घरमे पड़ि रहलथि। राजा हिनका बड्ड मानै छलखिन। कतहुसँ अबै छलखिन तऽ शिलावती कतऽ छी, रानी कतऽ छी, महारानी कतऽ छी, बड़ दुलार करै छलखिन हँ। तऽ ओहि दिन ई कोप भवनमे एकदम खटवास लऽ कऽ पड़ि रहलथि एकदम विकराल रूपमे। जहन राजा एलखिन तऽ एहन कतहु नहि देखलखिन रानीके। तऽ चिड़ियाके कहलखिन जे रानी कतऽ गेली? तऽ चिड़िया कहलखिन जे रानी तऽ आइ पेटकान लधने छथि। तऽ किया, की भेलनि? आ तऽ से तऽ हम नहि कहब महाराज, अहाँ अपने जा कऽ पुछियौन। ओतऽ जे गेलखिन तऽ रानीके जे वेशभूषा देखलखिन तऽ राजा तऽ से असम्भित भऽ गेला। ओ हुनका बड़ा आश्चर्य लगलनि जे रानी आइ एहन वेशभूषामे किया छी, की भेल, अहाँके कोन बातक दुःख यऽ? रानी कहलखिन, ई शिलावती कहलखिन जे हमरा कोन बातक दुःख यऽ से तऽ हमहीँ टा बुझै छी, अहाँ किया ने गेलियै हमर दुःख? आ तऽ अहाँ हमरा कहू ने, तऽ हम जे कहब से अहाँ करब। आ तऽ हँ, किया ने करब, अहाँ हमर पत्नी छी, महारानी छी, कहू। आ तऽ हमरा वचन दिअ। तऽ राजा कहलखिन एहिमे वचनके की बात छै, अहाँ कहू ने। तऽ रानी हठ कऽ देलखिन, कहलखिन पहिले हमरा वचन दिअ। आ ओहि जन्मक ओहि समयके राजा सब बहुत मतलब आज्ञाकारी छलथि, जिनका जे वचन दै छलखिन ओहि वचनके हर हालमे पूरा करै छलखिन हँ। तऽ रानीके वचन देलखिन जे अहाँ जे कहब से हम करब, अहाँके वचन दै छी हम। रानी कहलखिन जे हमर बहिनके सातोटा बेटाके अहाँ मरवा दियौ। राजा आश्चर्यमे पड़ि गेलथि। ओ कहलखिन जे बाप रे बाप, रानी अहाँ की बजै छी से अहाँके होश अछि जे अहाँ की बाजि रहल छी? अहाँ अपन बहिनके बाल बच्चाके मरबबैके लेल अहाँ हमरा कहि रहल छी आ हमरासँ एहन रूपे अहाँ वचन लऽ नेने छी। रानी जिद्द कऽ देलखिन जे ओ हम नहि जानी सुनी, अहाँ हमरा वचन देलहुँ, ओहि वचनके अहाँ पूरा करू, चाहे अहाँ जेना करी। राजा राजा वचनबद्ध रहथि। आब ई करता की, मजबूर भऽ गेलथि। ई की केलथि, कसाइके ऑर्डर देलखिन आ कहलखिन जे जाकऽ से हुनकर जे हमर जे मंत्री छथि तिनकर सभटा सन्तानके से मारि दहुन गऽ तू सब जाकऽ। कसाइके कहलखिन। ओ सभटा बाल बच्चाके, राजाके आज्ञा रहनि, ओ सभटा बाल बच्चाके कसाइ लऽ कऽ जङ्गलमे चलि गेलथि। ओ ओ जे हुनकर जे कर्पूरावतीके जे बच्चा सब रहथिन सातोटा, एते सुन्दर सुन्दर ओ राजकुमार सब जकाँ रहथिन जे ई कसाइ जे रहै से देख कऽ मोहित भऽ गेलै। ओ की केलथि तऽ ओ शरीरके एक एकटाके अङ्गके काटि कऽ ओहि बच्चा सबके ओहि जङ्गलमे छोड़ि देलकै। शरीरके जखने कोनो भी एकटा अङ्ग कटतै तऽ मूर्छित तऽ हेबे करतै। एकटा नाखून कटै काल जे कनि बेसी कटा जायत तऽ खून बहऽ लगै छै, दर्द होइ छै, आ ओ तऽ शरीरक एकटा अङ्गके काटि देलकै। ओहि समयमे विध विधाता जाइ छलथि हँ कतहु। जितियाके समय रहै, ओहि दिन जितिया व्रत केने रहथि इम्हर ई कर्पूरावती। विध जे देखलखिन ओहि सभटा राजकुमार सभके ओहि जङ्गलमे छटपटाइत, विधातासँ कहलखिन कि हे विधाता, देखियौ ओ बाल बच्चा ओहि ओहि राजकुमार सभके देखियौ जे अछैते औरदे सभटा देखियौ के एहन छलै जे ओकरा सभके एकटा अङ्गके काटि काटिके जङ्गलमे छोड़ि देलकै, सभटा छटपटाइ छै आ जितिया छियै, ओकर माय जितिया व्रत केने हेतै, हे एकरा जीवन दान दियौ। ओहि विधके बात हुनकर बातके आज्ञाके मानलखिन विधाता, अमृतके वर्षा कऽ देलखिन। सभटा बाल जे राजकुमार सब छलखिन कर्पूरावतीके बेटा सातोटा एकदम सुरक्षित भऽ गेलखिन, अपना अपना घर एलथि। आ इम्हर ई शिलावती की केलथि तऽ अपना घरक से छत परमे जाकऽ से ऊपरमे कोठा परमे जाकऽ बैस रहलथि आ अपन हृदयके जुड़बैके लेल से एकदम ओ कान पथने जे हमर बहिन जे आइ कनतै, आइ ओकर धियापुता मरि जेतै कनतै तऽ हमरा आत्मा जुड़ायत। हुनकर आत्मो केहन रहनि, कोना कऽ भगवान हुनकर आत्मा बनेने रहथिन से नहि कहि। बड़ बेस हुनका कानब तानब नहि सुनलखिन। आ ई तऽ रहथिन शिलावती तऽ रहथिन ओहि बच्चा सबके, ओहि राजकुमार सबके मौसी। भोरे फेर ओ बच्चा सब आयल अपन बाप सङ्गे ओहि मौसीके अङ्गना, हुनकर बाप ओतहि मंत्री रहथिन। तऽ देखलखिन तऽ शिलावती मतलब हुनका असम्भव लगलनि। ओते एकरा तऽ मरबाके हम मरबबैके से राजासँ वचन नेने छलियनि, तहन तऽ राजा हमरा धोखा देलथि। राजाके फेर बजेलथि। राजाके कहलखिन जे अहाँ हमरा धोखा देलहुँ, अपन वचनके पूरा नहि केलहुँ। अहाँ हमरा से कहलहुँ जे हम मरबा देबै, लेकिन ओकर तऽ सभटा बेटा जीविते छै। राजोके असम्भव लगलनि जे एना केना भऽ सकै छै, हमर बात से कसाइ केना नहि मानलक, हमर आज्ञाके पालन ओ केना नहि केलक। फेर कसाइके बजेलथि, ओकरा सभटा बात कहलखिन। कसाइ कहलकनि जे महाराज, अपनेके आज्ञाके हम उल्लङ्घन केलहुँ, ताहिके लेल क्षमा माँग चाहै छी अहाँसँ, लेकिन एहि राजकुमार सभके देखि कऽ हमरा सभके ततेक दया लागल जे हमरा मारल नहि भेल। आ ई दया हुनका किए अयलनि? ई तऽ कर्पूरावतीके व्रतक फल रहै। ओ जितिया व्रत केने रहथिन, हुनका सन्तानके ओहि दिन के मारि सकै छै? ई तते धर्मागत रहथि आ ओ तऽ जितिया व्रत केने रहथि। ओ राजा जे रहथि ओ कहलखिन ठीक छै, कोनो बात नहि, अहाँ सब जाउ। आब रानी कहऽ लगलखिन शिलावती, से तऽ नहि हैत, दोसर दिन एकरा मरबाउ। राजा कहलखिन जे रानी, अहाँ किए बताहि जकाँ करै छी? अहाँ किए एना करै छी? ओ अहाँके बहिनके बच्चा छथि, बहिनक सन्तान अपन सन्तान जेना होइ छै, अहाँ ओकरे सबके अपन सन्तान बुझियौ। कोनो जन्मक गलतीके सजा एहि जन्म अहाँके सङ्ग सङ्ग हमरो भेट रहल यऽ जे अहाँके सन्तान होइए मरि मरि जाइए, आ अहाँ बहिनके धर्म एहन छनि जे हुन ओ अपन हँसी खुशीसँ अपन सबटा बाल बच्चा सङ्गे अपन ओ खुशीसँ छथि। हुनका अपना हालपरमे छोड़ि दियौन, हमसब अपना हालपरमे छी। लेकिन ई तऽ रहथि घमण्डी, जिद्दी, महाजिद्दी। फेर राजाके ओ वचन कहलखिन अहाँ पूरा करू। ई की केलथि? ओ सातो राज बहिन बेटा सबके नोत देलखिन। कहलखिन से नहि हैत, सबटाके मूड़ी काटि कऽ हमरा सामने आनि दिअ, हम तखन बुझबै जे सातोके अहाँ मारलहुँ। राजा माथ ठोकलथि, बड्ड बात कहलखिन, लेकिन ओ कर्पूरावती शिलावती नहि मानलखिन। बड़ बेस सभटा कसाइ सभके बजायल गेल, घरमे खधारि खुनल गेल, एकदम एकान्तमे खधारि खुनल गेल आ कसाइके तलवार लऽ कऽ ठाढ़ कऽ देलखिन। कहलखिन जे सभटाके मूड़ी काटि काटि कऽ से तू महलमे कऽ दिहे रानी लऽ कऽ, आ धर खाटि काटि काटि कऽ एहि अथीमे खधारिमे कऽ खसा कऽ एकरा बन्द कऽ दिहे। कसाइ सब तहिना केलक, सभटाके काटि काटि कऽ मूड़ी रानी लऽ कऽ सातोटा मूड़ीके दऽ एलै। बरख दिनका बाद जितियाके व्रत रहै केने, कर्पूरावती व्रत केने रहथि। ई की केलथि शिलावती, सातटा डालामे कऽ ओ सातोटा मूड़ीके राखि कऽ पियर कपड़ासँ झाँपि कऽ अपना दासीके देलखिन जे हमरा बहिनके दऽ अबही आ कहिहे जे काल्हि जे आइ जे जितिया व्रत ओ केने यऽ एहि फलसँ से काल्हिखन पारण करत। ओ दऽ एलखिन, चेरिया लऽ कऽ गेलखिन खवासनी। आ शिलावती भोरमे की केलथि, साँझमे पठा देलखिन आ भोरे अपना छत पर मे बैस रहलथि। कहलखिन आइ तऽ ओ कनबे करतै बेटा सबके काटल मूड़ी देख कऽ, तऽ आइ हमर कलेजा पुष्ट हैत। ओ बड्ड नितराइ छलै अपन सातोटा बेटा परमे, आ हम निसन्तान छी ताहि दुआरेसँ। ई अपन अपन कान लगेने कान पथने अपन बैसल रहथि ओतऽ। ई कर्पूरावती ई तऽ धर्मागत रहथि, ई तऽ अन्तर्यामी रहथिन, हिनका तऽ सभटा स्मरण रहनि। ओ सोचथि जे हमर बहिन दुष्ट अछि, पहिलो दुष्ट रहए, अहियो जन्म दुष्ट यऽ, ओ किछु कऽ सकैए। ई की केलथि, ओ जे चेरिया सभटा लऽ कऽ ओ एलखिन तऽ हुनकर पुतोहु सभ बड्ड खुश भेलखिन। कहलखिन कि जे माँ देखियौ मौसी से अपना सबके से फलाहार करैके लेल, व्रत पारण करैके लेल की सब पठेलथि हँ। तऽ कर्पूरावती अपना पुतोहु सबके कहलखिन जे किछु भी हमर बहिन पठेलक ओकरा ओहिना झाँपल पूजा स्थान पर मे राखि दियौ आ ओकरा एखन अहाँ सब उघारब नहि, आ अहाँ सब नहा सोना कऽ खूब सुन्दरसँ सजि धजि लिअ, सोलहो सिंगार कऽ लिअ आ हमरा सङ्गे पूजा परमे बैसब भोरे, आ हम जेना जेना पूजा करब अहूँ सब करब, हमरा सङ्गे अहूँ सब ओतऽ व्रत खोलब, गोर लागब भगवानके। बड़ बेस तहिना भेलै। भरि राति ओ सातोटा डाला झाँपल रहल। हिनका मोने कि जे हमर बाल बच्चा सब अपन राजमहलमे यऽ, अपना मौसा मौसी लगमे यऽ। ई की केलथि तऽ भोरे फेर नहा सोना कऽ पूजा पाठ लगमे अपन गेलथि बैसै लए। आ जेना जेना जे खीरा औङ्कुरीके जेना प्रसाद होइए जितियाके ओ केने रहथि तहिना केलथि। आ ओहि सातो टा डाला सबटा पुतोहु सबके लगमे बैसेने रहथि आ सातो टा डाला परमे जे ओ मुण्ड सबटा झाँपल रहै पीरा पीरा कपड़ासँ, तऽ ई जहन पारण करैके बेर बेर भेलनि ने तऽ ओ खीरा औङ्कुरीके जे नवेद देने रहथिन ओ सबटा उठाकऽ ओहि सातो टा डाला परमे जे ओ मुण्ड राखल रहै तकर ऊपर ऊपरमे कऽ राखि देलखिन। ओ सातो टा जे हुनकर बेटाके मुण्ड काटल रहै ओ सातो टा मुण्ड तारक फल भऽ गेलै। गौरसँ अपने सब देखबै तऽ ओ जे तारक जे फल होइए से अनमन वएह ओहने कारी ओहने ओ जहन ओकरा कटबै तऽ ओहने ओ सी बाल जकाँ ओहिमे सँ ओ सिर निकलै छै छिलका ओकर, तऽ ओ अनमन मनुष्यके मुण्डी जकाँ ओ रहै छै। ओ भऽ गेलै मनुष्यक मुण्डी। तऽ कथामे से तारेके फलक वर्णन छै। आ तऽ अपना सब से आब नारियल देबऽ लगलियै, सबके सम्भव नहि छै तऽ ओहि तारक फलके जगह परमे अपना सब से डाला जे भरै छी ताहिमे नारियल यूज करै छी। बड़ बेस ओ सबटा भऽ गेलै तारक फल, सब खुश भऽ गेली, सब अपन पारण केलथि, फलाहार केलथि, व्रत पूरा खोललथि, कोनो कानै खीजैके आवाज नहि। से शिलावती कान पथनहिए रहलथि, चिड़ियाके पठेलथि तऽ देखलखिन हुनकर बेटा सब सब घोड़ापर चढ़ि चढ़िकऽ अङ्गना आयल दन दन कऽ अपन माताके प्रणाम केलथि, प्रसाद लै गेलथि, हँसी खुशीसँ सब गोटे व्रत पूरा केलथि। आब ई शिलावती उल्टे आरोप लगबऽ लगलखिन जे बाप रे बा एकरा बेटाके तऽ हम मरबा देलियै, फेर एकर बेटा जीव गेलै, ई शायद डाइन यऽ, जोगिन यऽ, किछु जादू जनैए, तैँ आब एकर अपन कोखि सभटा दन दन करै छै, हमरा कोखिके शायद इएह मारि देने यऽ। आब ई सब सुनिकऽ राजा दुखी भऽ गेला। बड्ड बात कहलखिन रानीके, कहलखिन रानी अहाँ जे एना केने छी ई हुनकर धर्मक फल छियनि, हुनकर अपन धर्मके प्रतापसँ जे ओहन ओ भक्ति छथि तकर प्रताप छियनि, तकर फलक ई छियनि जे हुनकर सातो टा सन्तान छनि, अहाँ निसन्तान छी, ई अहाँके कर्मक सजा छी, अहाँ किया एना बताहि जकाँ करै छी। बड़ बेस समय बितलै, बरख दिन बीतल। ओहि बेर कहलखिन कि फेर जितियाके समय आयल, शिलावती बहिनके समाद देलखिन जे एहि बेर जितिया हम करब नियम निष्ठासँ तोरा सङ्गे, जेना जेना तू करबह तेना तेना हम करब, से तू आ हमरा अङ्गना, हम तोरा सङ्गे जितिया व्रत करब, तू जेना जेना करै छह हमरा बतबिहँ, हमहूँ करब। कर्पूरावती कहलखिन कि जे तू तऽ महाराजाके घरवाली छियह, महारानी छियह, तू तऽ खुआ मलाइसँ व्रत करमह आ हम तऽ मन्त्रीके घरवाली छी तऽ हम तऽ खीरा औँकरी लऽ कऽ व्रत करब, कतऽ तू आ कतऽ हम कतहु तोहर तुलना करी, हम कतहु तोहर देखसी करब। ई कहऽ लगलखिन जे हँ किए ने, तोरा सातटा बेटा छौ तेँ तू घमण्डी छह, हम निसन्तान छी तेँ तू हमरा सुनबै छह। ई बड़ जिद्दी रहथि, कहलखिन से नहि हेतौ, करऽ पड़तौ। कहलखिन ठीक छै, अगर तू व्रत करऽ चाहै छह तऽ तू हमरा अङ्गना आ, हमरा सङ्गे करबह तऽ तू आ हमरा अङ्गना। ई अपन एकदम सजि धजि सोलहो श्रृंगार कऽ कऽ गहना गुड़िया पहिर कऽ खरखरिया मङ्गा कऽ पालकीके मङ्गा कऽ ओहिमे बैसि कऽ गेलथि बहिन अङ्गना। कहलखिन ठीक छै, अगर हमरा सङ्गे व्रत करबह तऽ चल नर्मदा नदी स्नान करै लए। तऽ कहलखिन ठीक छै चल, तोरो लए से खरखरिया मङ्गा दै छियौ पालकी, बैस ओहिमे चल। कहलखिन नहि, हम पएरे जायब, तू जो, तू महारानी छियह, तू पालकीमे बैस कऽ जो, हम तऽ पएरे जायब नर्मदा स्नान करै लए। ओतऽ गेलथि नर्मदा ओही पाकड़िके गाछ ओही नर्मदा नदीके मे स्नान करै लए। ओतऽ गेलाके बाद से कर्पूरावती शिलावतीके कहलखिन कि जे एतऽ जे तू एलही यऽ तऽ एतऽ एलाके बाद तोरा किछु स्मरण भेलौ यऽ, किछु मोन पड़लौ यऽ? तऽ ई कहलखिन जे नहि, हमरा तऽ किछु मोन नहि यऽ। तऽ की? तऽ कहलखिन जे कि जे इएह नर्मदा नदी छियै, इएह पाकड़िके गाछ छियै आ कनकावती नगरमे तऽ अपना सब छिहे, एहि एहि धो एहि गाछमे एकटा बड़का टा धोधरि छै, जाहि धोधरिमे तू गिदरनी छलहुँ पछिला जन्ममे, तू गिदरनी बनिकऽ रहै छलहुँ आ हम चिल्होरनी छलहुँ हँ, हम ऊपर खोता बनल यऽ हमर, हम ऊपर डारि परमे रहै छलहुँ, हम चिल्होरनी छलहुँ हँ आ एना एना व्रत केने छलहुँ पछिला जन्ममे। जे भी केने छलखिन सभटा ओकरा कहलखिन अपना बहिनके कर्पूरावती जे एना एना तू व्रत बड़ जिद केलह, व्रत कऽ कऽ व्रत पूरा नहि केलह, एहि गामक तेलीके बेटा मरि गेलै, आधा रातिमे तू ओ जाकऽ चिताके मिझा कऽ मांस खेलहुँ, ई खेलहुँ, दाँत खोध तू, एखनो तोरा दाँतसँ पछिला जन्मक मौसक टुकड़ा निकलतौ, हमरा दाँतसँ एखनो से खीरा औँकरी निकलत, हैया हम दातमनि कऽ कऽ से खोधि कऽ एतऽ दाँत मजिकऽ गाड़ि देने छलियै एहि पाकड़ि गाछके साक्षी मानने छलहुँ नर्मदा नदीके साक्षी मानने छलहुँ सभटा कहलखिन कर्पूरावती जे पछिला जन्मक जे सभटा हुनका कहलखिन अचेत भऽ कऽ अपन देहके ओतऽ त्याग कऽ लेलथि अपन प्राण तेज लेलथि घरपर राजाके खबर भेलनि राजा आबिकऽ रानीके लऽ गेलथि ओतऽ जाकऽ हुनकर दाह संस्कार केलथि क्रियाकर्म केलथि खुशी खुशीसँ अपन राजपाट चलबऽ लगला कर्पूरावती अपना घर गेलथि अपन बाल बच्चा अपन घरवला सङ्गे रहऽ लगलथि तऽ इएह छी शिलावती कर्पूरावतीके कथा जे पछिला जन्म जे चिल सियार छलथि ओ कर्पूरावती भेलथि अहाँ सबसँ साझा केलहुँ एहिमे जे किछु भी त्रुटि भेल हुए ताहिके लेल क्षमा चाहब आ सब गोटेके व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मङ्गल कामना नियम पूर्वकसँ व्रत करै जाइ जायब धन्यवाद जय मिथिला जय मैथिली जय जितवाहन।